हम महालक्ष्मी मिश्रा सब मिथिलावासीके स्वागत करै छी आओर सबके मधुश्रावणी व्रतके बहुत सारा शुभकामना दै छी। जे कथाके सुनै छी सबके सोहाग भाग बढ़ैत, सबके एहि बात जुग जुग एहि बात रहैत, एहि कामनाके साथ आइ हम पाँचम दिनक कथा सुनब। पाँचम दिनके कथा दन्त कथा पर आधारित छै। ई महादेवक परिवारक कथा छियै, तऽ अहाँ सब सबगोटा सुनै जायब। आइके कथा तऽ बहुत छोट छै, तेँ हम अहाँके अन्तमे फकरा सेहो सुनायब। तऽ अहाँ सब सुनै जाउ आओर लाइक, कमेंट आओर शेयर जरूर कऽ दियौ। कथा सुनैसँ पहिने भगवतीके गोर लागि कऽ, सब देवी देवताके गोर लागि कऽ आ तहन हाथमे मोटरी लए कऽ बैसू आओर तकर बाद कथा सुनू। दक्षक यज्ञमे सतीके प्राण त्यागलाके बाद दक्ष प्रजापति हिमालय रूपमे अवतार लेलखिन। हुनका जे छनि 5टा कन्या भेलनि। पाँचो बहुत गुणवती, शीलवती, बहुत सुन्दर देखैमे रहथिन। ओहि पाँचोके नाम राखल गेल उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पाँचो कन्याके विवाह बेरा-बेरी महादेवसँ भेलनि। जाहि रूपमे हुनका खोजैत रहथिन कि एहन वर एहिबेरा नहि करब, एना करब, तऽ ओ ओहने रूपमे मिल जाइत रहथिन आओर सबके विवाह महादेवसँ ही भेलनि। उमा हिमालयक पत्नी मनाइनके पहिल पुत्री जखन 5 वर्षक छली तखनहि महादेवके वर रूपमे प्राप्त करबाक कामनासँ ओ तपस्या करबा हेतु वन विदा भेली। माय मनाइन हुनका उमा कहि कऽ मना केलनि, तथापि ओ चलि गेली। ओ बात नहि मानली। हुनका तपस्या केनाइ रहनि आओर ओ अपना वनके चलि देलखिन, तेँ हुनकर नाम उमा पड़ल। 8 वर्षक भेला पर महादेव हुनक तपस्यासँ प्रसन्न भऽ गेलाह आओर हुनकासँ विवाह कऽ लेल गेल। ई समाचार सुनि मनाइन बताह जेना करय लागली जे हुनक फूल सनक बेटीके बुढ़बा वर लऽ गेलनि। तऽ बहुत कानय खीजऽ लगलनि, एकदम पागल जेना करऽ लगली, बताह भऽ गेली। लेकिन फेर समझा बुझा कऽ सब शान्त केलनि। तऽ एहि तरहसँ उमाके विवाह भऽ गेलनि। फेर पार्वती, हिमालयके दोसर बेटी पार्वती भेलथिन। हुनको बाढ़ि उमे जकाँ छल। ओहो थोड़बे दिनमे से विवाहक योग्य भऽ गेली। पार्वती एक दिन फूल तोड़ै लेल सखी सबके संग कनक शिखर पर गेली। ओतय ओ एगो बूढ़ व्यक्तिके देखल जकरा बड़का बड़का पाकल केश, बड़का बड़का दाँत छल। ओ बसहा पर चढ़ल डमरू बजबैत, हाथमे त्रिशूल। पार्वती चिन्ह गेली जे ओ आन कियो नहि थिका, ओ साक्षात महादेव छथि। बस पार्वती सब सखीके अपन घर तरफ विदा कऽ देलखिन आ ओ अपना ओतहि बैसि गेलखिन। पार्वती सखी सबके मना केलखिन, पर ओकरा सबके घर विदा कऽ अपने महादेवक संग बसहा पर चढ़ि चलि गेली। सखी सब घर आबैत मनाइन कऽ सब बात, जतेक वृत्तान्त भेल रहै, सब बात सुना देलखिन। ओ अपन कपार पीटय लागली जे हमरा कपारमे की लिखल छै जे एना कऽ भए जाइ छै, किन्तु आब जे भऽ गेल तकर कोन उपाय छै। ओकर बाद तेसर बेटी गंगा, हिमालयके तेसर बेटी भेलथिन गंगा। ओहो जखन पैघ भेलथिन तहन एक दिन महादेव भिखारीके रूपमे आबि गंगाके अपन जटामे नुकाय भागि गेली। मनाइन जखन ई बुझलनि तखन फेर माथ कपार पीटय लगली जे ई बुढ़बा इएह धन्धा करै छैक जे हमर बेटी सबके चोरा कऽ लऽ जाइत अछि। ताहिसँ गंगा सतत महादेवक जटामे रहऽ लगली। तऽ एहि प्रकारे पाँचो बेटीके विवाह महादेवके संग भऽ गेलै। चिपड़ी पाथें चटाचटी की लट छिलकावे केश, कनखी भाँजे छन छन गौरी तोर पिया कोन बेस, पान खाय मुख फेरे डंटा, हाथी मारि बने बलवंता, सिंह मारि करे शिकार, ताहि पुरुष के हम बहुआर। सिकिया सन भनपातर फूल भरि अन्न खाय, जे छुबन एक अंग ते लोचन टूटि टूटि जाय। अमुआ फड़े लदा लदी डार लिबि लिबि जाय, देखू पिया निष्कंस ऊपर देव सहाय। गौरी गे दह गौरी दह पैस कर स्नान, यौवन तोहर कादो लोटाइ छौ, कर ब्राह्मणके दान। ब्राह्मण रे तू छोकरा बढ़ी ने भेलै सियान, लाख रुपैआ जकरो उठलै सेहो नहि केलकै लवान। कोयलल खेत महुआयल बीया पहिने खायल सारिल सुगबा, जनमे फूटे पाके धान तब गृहस्थ करे लवान। खत्ता उपजल खुत्ती उपछल मारल रहू बुआर, यौवन दोनो कादो लोटाइ छौ टिकुली के कोन सिंगार। पगिया तोहर लटपट भरिया धोती तोहर छितनार, कान्ह पर केराक भार छौ दोपट्टा कोन सिंगार। एक देखू अलबत पुरुष देखू समर्थ, मुँह लए कऽ पानि पीबै तकर की अर्थ। कानन खीजल हे सखी काजर लागल हाथ, मुँह लए पानि पीबी तकर थिक ई अर्थ। खटिया परसँ पटिया देल 16 फोका तरबा भेल, हम तऽ पूछी हे सखी पंथ चले से जीवत कोना। गुल्लरसँ एक निकलल पाँख से हम देखल अपनहि आँख, ताहि बसाते खसल 50 गुल्लर खाय से जीवे कोना। अड़ोसिन पड़ोसिन कुटलनि धान, ताहि धमकसँ बहिर भेल कान। हे स्वामी हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीबह कैसे। दही काटलहुँ ओरे ओर, खैख गरल तहु पोरे पोर। पंडित कहथुन हृदय विचार, एहि चारूमे कोन सुकुमार। घर जुबे घर डिंगर होयबे, बहु से अयबे सीख। एतबा वचन जो पहिने कहिता, हमरा तोरा प्रीत। कदम तोरे कदमापति, कदमे लतर पत। मोर बियाह होइते कदमा, ऊपर उठायब तो छत। भल से भूल रे परदेसिया, सौ परदेसिया होय। खोपा ते जे फूल शोभै छौ, फूल चुम्मा होय। कुसुम तोरे कुसुमावती, कुसुम लते फत। मोर बियाह होइते कुसुमा, ऊपर उठायब तो छत। होई चंपा के तीन गुण, सुंदर सुभग सुवास। एक अवगुण मोहे लागी रही, भमरा ने आवे पास। लाल झिंगुर लाल सिंदूर, लाल अड़हुल के फूल रे। ताहू से जे लाल देखल, गौरी माथक सिंदूर रे। लाल दोहा कहले भाला, से तऽ भेलहुँ बदरंग रे। हरियर दोहा कहते भाला, तब तऽ लागितो रंग रे। हरियर लत्ती हरियर फत्ती, हरियर भादक धान रे। ताहू से जे हरियर देखल, गौरी मुँहक पान रे। हरियर दोहा कहले भाला, से तऽ भेलो बदरंग रे। कारी दोहा कहितो भाला, तब तऽ लागितो रंग रे। कारी आजन कारी भाजन, कारी भादव मास रे। ताहू से जे कारी देखल, गौरी माथक केश रे। कारी दोहा कहले भाला, ई तऽ भेलो बदरंग रे। पियर दोहा कहिते भाला, तब तऽ लागितो रंग रे। पियर एमर पियर पेमर, पियर हरदी गाँठ रे। ताहू से जे पियर देखल, गौरी के नाक के बेसरि रे। ऊँचे आरी ऊँचे धूर, ऊँचे तऽ खरिहान रे। नीच दोहा कहता भाला, तब तऽ लागितो रंग रे। नीच आवर नीच डाबर, नीच बिच पोखर रे। ताहू से जे नीच देखल, गौरी आँख पोखर रे। तीत तीत दोहा कहले भला, ई तऽ भेलो बेदरंग रे। तीत दोहा कहिते तब तऽ लागितो रंग रे। तीत नीम तीत करेला, तीत हरदिक पात रे। ताहू से जे तीत देखल, गौरी सौतनीके ठोर रे। तीत दोहा कहला भला, से तऽ भेलो बदरंग रे। गोल दोहा कहला भला, से तऽ भेलो बदरंग रे। उज्जर दोहा कहता भला, तब तऽ लागितो रंग रे। उज्जर पोठी उज्जर मारा, उज्जर चना माछ रे। ताहू से जे उज्जर देखल, गौरी हाथक साँख रे। दसम दोहा दसम फूल, दसम गाछक छाँह रे। ताहू से जे दसम देखल। तऽ ई पाँचम दिनक कथा रहए आओर फेकरा रहए। तऽ अहाँ सब सुनू आओर लाइक शेयर कमेंट करू। फिर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।